हां एतऽ बैसल छल। की भेलौ? किया तू चिचियाइ देला? कहलियो की लेभान कहै छथुन की से घर जैथिन। घर जैथिन लेभान? हां। कहाँ छथुन लेभान? अंगना में बैसल छथुन। अगे किया उगता गेलखिन लेभान? किया उगता गेलखिन? हैं हम की जाने गेलिए किया उगताल छथिन। बुझी कहाँ छथुन लेभान? चल त चल ना, चल देखै छियै की बात भेलै लेभानवा के, से नहीं जाए। हैं हमरो ने किछु कहलखिन। हँ लेभान छी? लेभान? हाँ बाबूजी। की भेल? किया अहाँ उगता गेलियै एकाएक? आँय कोनो चीज में कमी होइया तऽ की खेनाइ पिनाइ में दिक्कत भेल की? बाबूजी हमरा खेनाइ में दिक्कत नहीं होई है, काफी दिन से तऽ रहि रहलियै है ना। ओतऽ पर जे my बाबू हमर खिसिया रहलै हन, तें दुआरे ओतऽ जा रहलियै हन। बुझलियै बाढ़ि में दहाइ है की? My बाबू बाढ़ि में दहाइ है से ओतऽ जाइ लए अहाँ ओनै छी के अलहुआ। यो कोनो चीज में दिक्कत हुआ तब कहू अहाँ। दिक्कत के बात ओतऽ बाढ़ि में दहाइ छियै कि पानि में भीजै छी अहाँ? आखिर माओ बाबू है ओकरा देखे पड़तै ना। My बाबू के नहीं समाज पर समाज पठबै है, कहे जे शर्मा तू ओतऽ जाके घुसी आयल छह ससुरारि में। आय आ तोरा एतऽ जे अरे यहाँ के कतौ जाय के नहीं जरूरी छै, बुझि गेलियै कि नहि? अरे ओतुका घर हेबे है, लेकिन हम चाहै छी हमरे एगो दिया छै, बुझि गेलियै, ओ मरैवला छै तऽ ओकरे आमके गाछी सब लागल छै, जमीन बिकायवला छै, तऽ हम सोचलहुँ कि उएह जमीन खरीद कऽ अहाँके दऽ दी आ तै घर दुआरि बना दी अहाँके। बेकारेमे यहाँ नाम लै छी गाँवके। ओतऽ जायब केतनो कमेबै, देखियौ हम खोलि के सबटा बात कहै छी, घर पर जायब केतनो अहाँ कमा कमा के my बाबूके देबै तैयो अहाँके नोचबे करत। आ एतऽ तऽ अहाँके पैसा बचै है ने यौ। हर महीना अहाँ हमरा रुपैआ दै छी, हम जोगा के राखबे करै छी। हैं उएह रुपैआके हेतै जमीन जथा खरीद के अहाँके घर दुआरि बना देब। हैं हम बाबूजी देखियौ हम अहाँके अपन ससुर भेलहुँ, हम अहाँके लिए हिते सोचब। लेकिन बाबूजी आब मैं खिसियाइ छै हमर। यौ हम आन छी, कहू हम आन छी? ओ कहै छै कि तू नी। अरे ई हमर बेटिए भेल, अहाँ हमर जमाइए भेल आ हम अहाँके ससुरे भेल। बाबूजी हम दुनू पानी एतऽ खुश रहि सकै छियै, लेकिन ओतऽ घर पर जे हमरा बाबू मायके खाय पिए में दिक्कत होइ छै के ना, तऽ उएह कहै कि तू सब दिन जाके जे ओतऽ घुसियाल रहबी घर के राजकाज के देखतौ। खाय पिए में कथी दिक्कत हेतै? कथी दिक्कत हेतै? अरे खेती में से केहन केना अहाँके बाबू उपजा उपजा के आनबे करैया, खेबे करैया भरि पेट, तब कथी खाय पिए में दिक्कत हेतै? करे धरे के बात, करे धरे के उ सब छोड़ू, खाय करे धरे के बात करै छी। अखन माय अहाँके जुआन यऽ, अखन तऽ ओनाहितो छट छट करैया। हैं आ करे धरे ई सब बात छोड़ू। खाय कहलहुँ एहि महीनाके दरमाहा की केलियै? एहि महीना दरमाहा सेहो तऽ लैए जा रहलियै साथमे ना। बुझी साथमे किया लऽ जेबै? अहाँके कतहु नहि जाइके है, पैसा लाउ, पैसा लाउ हम राखै छी। बुझियौ बुझियौ यौ बाबूजी हम अपना घर घर वाला पाइ लऽ छियै। हाँ कुछो नहि जाय, कहूँ नहि जाइके यऽ। हैं एतऽ से ठाठ जकाँ खाओ आ बढ़िआँ जकाँ रहू। हैं एतऽ से कोनो दिक्कतो होइया यौ? कोनो चीजके दिक्कतो होइया? लाउ पैसा, दालि लऽ जाउ, लऽ जाउ पाहुनके। लाइन आयल हौ? लाइन कटल है बाबूजी। जो हाथ पंखा डोला दिए, हाथ पंखा डोला दिए पाहुन के, जा घरे में लऽ जा, बैसा ला लाओ जाओ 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 जाओ। दाइ की बाबू कहलियो मसाला सब पीस के रखिए, आइ रवि है कन पेठिया लगतै तऽ पेठिया पर से हेतै तऽ खस्सी के मौसे आनि देबो, बुझले? अच्छा ठीक, जा ठीक। बाप रे बाप केना करे है कन, तुरते में नेमहनमा उगता जाए। बुझा फोन ककर चलि एलै? ई तऽ समधी के नंबर छै। बुझा ई कथी लए हमरा फोन केलकै? हेलो। हाँ समझ जी। हाँ हाँ की भेल? की भेल? की बात? ई बात या अहाँ हमरा बेटा के दियौ फोन। है अहाँ बेटा के हम ठेका में खोसि के रखने छी। जे यहाँ बेटा के हम दू। अहाँ किया ना बाजै छियै यौ? अहाँ के बेटा गेल या कन ऑफिस, बुझलहुँ? हाँ नौकरी करे है ने यौ, गेल छथुन ओ ऑफिस, या तो बात करा देब। कते दिन से यहाँ आतो छै छै ने? है तो कते दिन से छै ते की भऽ गेलै? हैं की भऽ गेलै? हम घेर के रखने छी, हम घेर के रखने छी। बात करैया अहाँ तऽ लागे आबै के नून पानि पढ़ा के पिया देलियै यौ। अयो हम कथी के नून तेल पढ़ा के खिया देबै? हम कथी ला खिया देबै? दोसरा बेटा के हम नून तेल पढ़ा के खिया दै छी। खिया नहि देबै? बात करैया केना तो भाई के आमदनी होइते या अपन घेर के रखने रहै छी। हे अहाँ बेटा के हम घेर के नहि रखने छी, अहाँ के बेटा खुद है कन घर में हवा बैसल रहैया, अहाँ दै खाइ है गुबुर गुबुर। अपने तते कमाइ छै से नहि कहि, बेटा के दियौ जल्दी गप करे। हमरा कथी के पैसा देत? नहीं या बेटा फंड रखू। नहीं बता तो की हम बता दे, आबि जाउ तऽ सब बता दै छी। की बता देबै? फंड रखू। की बता दे? राखै छी फोन, काटै छी। हेलो देखो तुरंते फोन काटि देलकै, गप्पो नहि हुअ देलकै, आ तुरंत काटि देलकै। एको रति गप्पो पूरा होइती तऽ बेटोसँ गप कऽ लीतू, सेहो नहि। हमरा बेटाके के फुसला के रखने यऽ अपन। अखन के पैसा मिलै छै नौकरी वाला, ताहि दुआरे रखने छै, तऽ बुझै छै हम बड़ हम काबिल छी। आ जकर बेटा छै से बुझै छै बड़ बुड़बक छै। बाप रौ बाप, तहन हम ओकरा ससुर जी के एते बेइज्जती करबै तब पता चलतै। लगबै छी हम अपना बेटाके देख रहल छी खेल लगा के। अरे रिंग होइ छै, फेर राखि देलकै। बाप रौ बाप। फेर हेलो। हाँ बाबू, निके जाते रहै छै ने? हाँ हाँ बड़ नीक से रहै छियै। की हाल समाचार हो बाबू तोरा? की हाल समाचार छै? कुमार में छलही तऽ बौआ बौआ हम कहै छलियौ, आ तू अखन हमरा भूलि गेली बाबू बाबू कहना। आँय इएह सब होइ छै? हो बाबू तऽ हमरा कोनो दिक्कत एतऽ कहाँ भऽ रहल हन तऽ? आँय तोरा किया दिक्कत हेतौ? नौकरी भऽ गेलौ तऽ तोरा आब दिक्कत हेतौ? आँय जकरा दिक्कत होइ छै से बुझै छै। कर्जा बैल लऽ के तोरा नौकरी दिएलौ से बड़ा ठीक छलियै नहि? आ ससुर जी एतऽ तू ओकरा खूब दऽ रहल छी, गद्दी के गद्दी दऽ रहल छी। बुझक ए की कहै ला तू चाहै छक? आँय की कहै ला चाहै छियौ से नहि? अभी कि नहि अभी तू ओतऽ परू? हाँ नहीं नहीं ओतऽ हम नहीं एबऽ। किया नहि एबही? हमरा गाँव में मन नहीं लगैया, हमरा आता पर बढ़िया मन लगैया क। हाँ तोरा ससुर जी के ने की ने करबो तो पता चलतो ससुरो जी के। बाबू आता पर हमरा जे है मुर्गा मुर्गी अंडा मछली जखनी मन तखनी बना के खुआबै हमर घर बार। मंगनी ने नहीं खिबै छौ, 40,000 रुपया मंथली दै छी तें नहि खिबै छौ रे। आँय तऽ बाबू तऽ ओएह पाइ में तऽ खिएबो करै है। आ हमरा जे है ओ पैसा जो अपना अकाउंट पर जमा कऽ के रखै है, आ कहलकै हन जे यहाँ के कम से कम जे है 5 बीघा जमीन खरीद देब। हमरा बुते नहीं हेतै राखल, नहि तोरा बैठ ससुरे बुते हेतौ राखल, तू बड़ काबिल छी ने। आँय बाबू 40,000 तनख्वाह उठाबै, 40,000 उठाबै छियै ने तऽ ओहिमे 20,000 खर्चा होइ खाए पिए में, मुर्गा मसल्लम में। आ 20,000 जे है बाबूजी अपना वो अकाउंट पर जमा करै छथुन। आ कहलकै जे जमीन जथा खरीद के जे नेमान अहाँके एते पर हम घर दुआर बना देब। तू मगरा तो नहीं अबही ना? नहीं ओतऽ हम नहीं एबऽ। तो आबि गेलियौ तऽ की दशा हम करबौ ससुरो जी के, आ तोरो छोड़बौ नहि। जेना तऽ हम रुपैआ देने छौ नौकरी पीछे, नहीं तऽ तू दोसर के सुविधा दऽ रहल छी, से तोरा हम बतेबो बादमे, से कहि दै छौ राखै छी। बाबू हमरा ओतऽ जे है काटे दौड़ै है बुझल, ओतऽ की करबै हो? एतऽ सुविधा पड़ै है हमरा नौकरी पर, इएह दुआरे इएह दऽ कऽ चलि जाइ छी तऽ लग पड़ै है, आ ओतऽ से दूर पड़ि जाइ है ना। तू नहि आ, तोरा हम ओतऽ आबि रहल छौ, अब तब नहि हम बतेबो ससुरो के आ तोरो, तब बतेबो हम तोरा। ठीक छौ राखै छियौ। राम जी के इच्छा से रजिस्ट्री भऽ गेलै। अब जाइ छियै नमहरमा के थमा दै लए। नमान नमान। हाँ बाबूजी ई लिअ लिअ। हमरा एते दिन कहै छलहुँ बाबूजी रुपैआ कमा के दै छी, की करै छी की करै छी। लिअ रोडे साइड में 5 धूर जमीन खरीद देलहुँ। लिअ बाबूजी। हाँ ई की कऽ देलियै अहाँ? की भेलै यो कागज पर यहाँ के नाम है बुझहक। अरे हमर नाम है त की भ गेलै? आय जा जा पैसा हम दिलौ तो हमर नाम होय के चाही जमीन वाला कागज पर। देखियो ने मान, हम क्या दिन का मेहमान छी, क्या दिन का मेहमान। आय अरे पाकल आम छी, कखनो टपकि सकै छी। आय हमर त जिंदगी के कोई ठोर ठिकाना नहीं, कहियो मरि सकै छी। आ मरला के बाद अहें के हैत सबटा। बुझियो बुझियो यौ यौ केहन आदमी छी अहाँ? हैं अहाँ के मरला के बाद ई संपत्ति अहाँ के बेटा के ना होतै, हमर केना होतै? आ ई जमीन जे लिखबेलियै तऽ हमरा नाम से लिखबेलियै तब ना हमर होइतै। अहाँ अपना नाम से किया लिखवा लेलियै? लेमनवा सनकि गेलौ, सनकि गेलौ लेमनवा। आय आइयो हमर बेटा दिल्ली से एतै एतऽ जमीन अहाँके 5 धूर जमीन खातिर, अहाँके जमीन खातिर यार। अरे भ सकै भविष्य में कहियो आके जमीन पर चढ़ाई करे, आय कियाकि ओकरा अधिकार होय है ना, बाप के संपत्ति पर तऽ बेटे के अधिकार होय छै। अरे कोनो अधिकार नहीं हेतै, कोनो अधिकार नहीं। हमरा मरला के बाद ई अहाँके भइए जाय, बुझलहुँ कि नहीं? जाओ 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 घर में आराम करू। दाइ लऽ ई कोन काज अहाँ कऽ देली? ई कोन कोन काज कऽ देलियै रे? जमीन के कागज पर हमर ना होय के चाही ना। आय अरे हम कोनो आन छी अहाँके? अहाँके हम अपन ससुर छी, अपन ससुर। अहाँके हिते के लिए करै छी, कोनो काज करै छी हिते के। चल कथी कऽ रहल यऽ से नहि जानि, बुझियौ कथी लए पाइ करी अहाँके देली संजोगे लए यौ? आय अहाँ कहै छियै कि जे महाना चिंता नहि करू अहाँके। है तऽ हम खा गेलहुँ, खा गेलहुँ रुपैआ अहाँके। अहाँ जे कहै छियै पाइ करी हम कमा कमा के देलहुँ जिंदगी भरि। है ई 5 धूर जमीन जे खरीद देलहुँ, कथी के खरीद देलहुँ? हम कमाइ छी अखन। अहाँके जे पुछलहुँ कि बाबूजी पाइ रखै छथिन कि नहि, तऽ अहाँ कहलियै ने जे 20,000 रुपैआ नमान खर्चा भऽ जाइ खेनाइ पिनाइमे, आ 20,000 रुपैआ हम अपना अकाउंट पर रखै छी जे कहियो भविष्य में जमीन जथा खरीद के दऽ देब। अरे तऽ खरीद देलहुँ ना, तऽ हमरा नाम से। अरे कागज अहाँके हाथ में या अहाँके भेल कि आब हमर भेल? ओह तऽ एहिमे हमर नाम कहाँ है बाबूजी? हमर नाम कहाँ छै? यौ बाबूजी कथी ले माथा रौदा में गरमा जाओ जाओ अंदर जाओ। बाप के गलती है का बुझो, पाइ कहि देलियै हम आइ अपना नाम से जमीन लिखवा लेलियै। ई कोन बात भऽ गेलै? चलू आउ। ई कोन बात भऽ गेलै? हमर नाम होय के चाही जमीन पर। कुछो नहीं का, कोनो काज के तोर बाप नहीं हो, कोनो काज के नहीं। सी नंबर के बैठुल्ला हो तोर बाप, बुझियौ तऽ। हम कहलियै कि जे है ससुर जी छथुन, पाइ दै छै तऽ हमरा लेल जे भविष्य में नीके बात सोचतथिन, आ से देखियौ हमर नाम नहीं चढ़ा के अपन नाम जमीन पर चढ़ा देलकै का। ई होले हमर बाबू सुनते तऽ कते बात कहत, कते खिसियेतै। बुझो बाबू तऽ हमरे न है यो। आय अपना बाल बच्चा ला कहियो बुरा सोचे है? नहीं सोचे है। अहाँ पागल भऽ गेली है, झूठो के अहाँ टेंशन करै छी। टेंशन नहीं करू, दिमाग नहीं हो तोरा पास। अतऽ जे घरारी जे है तोरा बाप के नाम से रहतै तऽ काल्हि तोर भाई जाके चढ़ाई करतौ दिल्ली से आकऽ, तऽ तू रख देबही? हैं कोई भी आदमी कहतै जे बाप के संपत्ति है तऽ जे है हमर अधिकार है। यो हमर भाई नहीं लेत, नहीं लेत, नहीं हमरे लेत होते, अहीं के हैत। अहाँ चिंता नहीं करू। बापो से बात हमर बाबू हमरा वएह बात लेल नीके कहै छै। सोचे है, बुझलियै ना? कहियो हमरा सब लेल बुरा नहीं सोचे है। जमीन जथा वाला मामला जे है जकरा नाव से रहै है वएह ठोस चीज होइ है। समय जहाँ मिलते तहाँ बैठे बाप, छोड़बै कहाँ? दूर में हाथ रखने हम। बाबू बाबू रे जा बेटी रे एक बेईमान छियै। ले मान यौ। बाबू हट जा तू, एक बेर आबि सकै छै सामने में। हिया की करै छथिन ई? की करै छियै ससुर जी के? हम कथी हल्ला गुल्ला करल कथी के? तऽ हम मारि देबै, की नहि करबै? एहन बेमान कोइ नहि। अगर एहन बेमान भाई कथी का बेमान? बेमान कथी हमरा के नहि यौ? की कथी के नहि छै बेमान? हमरा उठा के बजा फटा से एखन जे हम गरमा के आइ देबै। पहिले बात सुन लिअ। बात की सुनब अहाँ? अहाँके गारि फाड़ि देबै, की बुझै छै यौ? बाबू है कथी ला? हमरा बेटा के घेर के क्या रखने छै? नून तेल पर के खिया देने छै। है हम क्या रखने? पूछे तऽ हम रखने छी। बाप रे बाप, एते दिन से अहाँके फोन करै छली तऽ फोन काटि दै छलियै, से गप नहि करबै छलहुँ। है तऽ हमरा ठेका में रहै छली 24 घंटा। अहाँके 24 घंटा हम अपना काज काम काज में रहै छलहुँ। अहाँके बेटा अपन काम काज में रहै काम काज में एनाहिते रुपैआ दै छलै। 40 साल झसल रुपैया जे देखै से जमीन हवे बेटा के खरीद देलौ। कते जमीन खरीद देलियो? 5 धूर खरीद देलौ रोड साइड में 5 धूर जमीन। जिठे के प्राण धीरा हम खा गेलौ रुपैया चट गेलौ अहाँ बेटा के। बाप रे बाप वो 5 धूर जमीन जे लिखलकै हन जे ससुरबा अपने नाम पर। अरे तुरी के हां यो भाई के एक नंबर बेमान या क्या हम का मामला देखै छै बेमान या अखन देखा दे छ कमाई ले कोई या ससुर जी अनकर पर ज्यादा लोभ यो है हम अपना नाम से लिखलिए त की भ गेल? अहाँ बेटा के हेतै है हमरा हमरा बेटा के कमाते यो हमरा से के कान लियो हैं बाबू बेमान नहीं करे कहल के की लेम हन अहाँ के जमीन खरीद देब आ जमीन खरीद के अपन नाम चढ़ा देलकै पर कागज बुझा तू बुझी न रे तू बुझी न गधा आय या द्वारे नौकरी तोरा हम दिया देलियौ या द्वारे या बुझै द्वारे ससुराल में रहिए कुमार में खूब कहै छले बाबू बाबू अखन सब बिसरि गेल अपन बाबू हम बाप रे बाप एहन हम बुझलु हम ई हमर बेटा है हमरा संगे ससुर हमरा छलबाजी करत आय छलबाजी करत हमरा संगे तेन हमरा साथे तू बेमानी कऽ लेलही आय एको बेर पुछबो करै छी फोन से आ जहिया से नौकरी भेलै तहिया से सबटा तनख्वाह हम जे ससुरे जी के देलियै उठा उठा कऽ की भेलै एते दै छला से की भेलै एहे खिबै छलियै है कागज पकड़ने या हमरा कहै छी पकड़ला से नहि होइ छै लिखित से होइ छै यौ लिखित से हमरा के चघराबै छी मूर्ख चल लऽ जाना अपना बेटा के लऽ जाना लऽ जाना केकरा लइए जेबै बाबूजी शांत रहथिन ना। चल हां बाबू सही बात कहै छका चल अतः रहना ठीक बात नहीं है का कियाकि ज्यादा दिन ससुराल में रहलो से जे है नमहान के वैल्यू उठ जाय है का वैल्यू सन जेना हमरा उठ गेल कमरो से जब तक गायरे देतो तोरा। हां एहि हिसाब से ना पता लागि गेल जे हमर कते वैल्यू है घर में कते वैल्यू है ताहि दुआरे हम जाय तब तिल घड़ी ने टिक सकै छी का। कनिया अहाँ जेबै कि नहि जेबै? हम नहीं जायब हम यही रहब। यात्रा की करबा यात्रा की करबा हैं से जा रहल हा कर ससुर आ तू अतः रहबा जब कमाइए वाला नहीं रहता त के तक तोरा खाइला के तक खाइला बाबू कमासु तो भागल जाय हा तू आता बिन कमासु भागल केहन नमक हराम भ गेल जहिया तक कमा के देलको तहिया तक दामाद के बेटी के हियाँ रखले छलू अब हमरा कहै छै कि सासुर चल जाओ एहन एहन बाप के कहल जाय है कि घर उजाड़ जा अपना सासुर कहियो नहीं आबो तोरा देरी पर कहियो नहीं। हां चल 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 छिया बाबू चल रुको लाओ बात करेंगे बात करैए त मन तो होइ छला आगे गोली मरबा दी बेमन मार बेमान नहीं त नहीं पाई ककरो आ छहर मर हम को ललू। चलो बाबू बाबू हां ए तो लड़ा झगड़ा करे के है अब कोई खेला नहीं ठीक करे बुझे नहीं चाहती हम बटका गेली ओ भ गेलै भ गेलै घर लागे छै बाबू जाय छियो आज दिन से कहियो थूके एहन एहन ससुर जी के मतलब थूक दऽ दे आज दिन वाले दुआई पर हम नहीं आए बहुत अहाँ पर भरोसा केली लेकिन गद्दारी केलौ हमरा संगे अहाँ गद्दारी केलौ। देखलियै ससुर बाबू अपने सब देखलियै आय ससुराल में रहि कऽ नौकरी चाकरी केलौ आ सबटा तनख्वाह उठा कऽ अपना ससुर के देलियै ससुर पर भरोसा केलियै आय आ ससुर कहलकै कि जे अहाँके सब जमीन जथा हम खरीद कऽ देब अतै पर अतै पर सब आ बसब आ से देखियौ तऽ कते गद्दार हमर ससुर निकललै निठल्ला कहीं के अपना नाम पर जमीन लिखवा लेलकै बुझलियै कते बड़का धोखेबाजी केलकै यौ एनो होइ है का आय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि आइ काल्हिके युगमे जे है केकरो पर कोइ भरोसा नहि कऽ सकै है कि आब कियाकि भरोसामंद लोग आब नहि रहलै बुझलहुँ। हर जगह जे बुझियौ जे ठके आदमी सब छै हर जगह जेना हमर ससुर छलै का बुझियौ तऽ कनिको सोचलकै जे हमर दामाद है का हैं आ सबटा नौकरी वाला रुपया उठा उठा कऽ देलियै आ कहलकै रखै छी नेमान अपना खाता पर अहाँके जमीन लिखा देब आ से बेठुला की केलकै बुढ़बा अपना नाम पर लिखा देलकै जमीन।